Neeraj Nirpuriya official YouTube channel के माध्यम से। नहीं रे कोयली। हाँ गुरुदेव। एक एहन बात नहीं छै कि बहिन सोदर बिरान भए जेतै। गुरुदेव। कोयली, आगे केहनो दुश्मन से दुश्मन बहिन रहै छै ने, भाय दुआर पर चलि जाइ छै ते अवश्य अपना भाय के प्यार छी, सेवा सत्कार अवश्य करै छै, एक लोटा पानी अवश्य दै छै। कोयली। गुरुदेव। थोड़ा कौल जोड़े छियै कोयली, चल हमरा साथ बहिन के द्वार तक लए के कोयली। चलू गुरुदेव, नहीं मानबे तो चलू। कोयली, हे गे कोयली के, हे गई चाल, हे गे चाल गे। हो गई कोयली गे शेरायला। जय हो, जय हो। हो गई चाल के पखबाई नारस कोन लोगे ए जगह कोयली। हाँ गुरुदेव। हे रे कोयली, देखे छियै आगे पीछे भार गे, हे गे, एक से एक भार ला के पूरब से पश्चिम, पश्चिम से पूरब जा रहल छी। ई सब कोयली कहाँ जा रहल छी कोयली? गुरुदेव। हाँ कोयली। नहीं बुझलिए, लागे अपना अपना बहिन के दरवाजा पर भरदुतिया में जा रहल ये। हाँ कोयली। हाँ। हाँ मुसाफिर, हाँ, ई सब भार ला के कहाँ जाए छे बाबू? हे हो दुर्बा। हाँ। तोरा पता नहीं था? अगर बाबू पता रहते इतिहास से पूछबे करते। बात तरीके की बोले छो, तोरा बहिन नहीं छा कि मार के कोख में कोख बहिन नहीं छा? एहन मत बोलो बाबू। तो पूछे छो, जाने छो आइ की छिकै, बतैया। मुसाफिर, एहन बात मत बोलू कि अहाँ के बहिन या कि नया बस बहिन छै। अच्छा ठीक छै, पहले सुन ले। यहाँ सब बहिन के दुआर पर जा रहल छियै। आहो आइए हो छियै भरदुतिया। मुसाफिर। हे हो आइए हो छियै भरदुतिया, मुसाफिर हो जैबै हो बहिन के सासु हे हो राम। सुनै छी कोयली? हे हो मुसाफिर। हाँ बाबू। हे हो या ये हो छी कहीं भर दुतिया। मुसाफिर। मुसाफिर जई छिए बहिनी केरा हे हो दुआर। ए मुसाफिर। छी बाबू। जानै छो, आइ एहन परब ये कि सबके बहिन आइ भाई के राह निहारे हेतै। सही बात छै। डेढ़िया पर एक लोटा पानि ले के होतै खड़ा कि आइ हमर भाई आबे हेतै, सबसे पहले अपन भाई के एक लोटा पानी से आदर करबै, तब चरण पखार के बैठेबै, भोजन नीक से करेबै। ए हो मुसाफिर। जी बाबा। तोरा नहीं छा बहिन? हाँ। भूखले हमरा छो? छै। कुछो तोरा नहीं छिका? हे हो मुसाफिर, की करबो? जेकरा छै ओहो जाइ छिकै आ जेकरा नहीं छै ओहो जाइ छिकै। हे मुसाफिर, तो कैसे बहन की दुआर पर जइए? हे हो दुर्बल, अब की करबो? नहीं छिकै। बहिन ई नहीं खोजै छिकै भार, बहिन खोजै छिकै भाई बहिन के प्यार। प्यार। खालियो हाथ जैबे नहीं, आस लगाए के तोहर बहिन हेता। ठीक छै बाबू। मुसाफिर, जा जा बहिन के दुआर। अवश्य बहन की दुआर खलियो हाथ जेबे। ए हो, खाय ले देता थरिया के थरिया नीक नीक, पानी पियल देता, सेवा करता, सत्कार करता। की झूठे से रौदा में मरे छो? देखे छो कितना गर्मी है, कुश देभार जललिए, गोर में से छर छर लहू चल चाहे मुसाफिर। सही बात छै मुसाफिर। तोरा देख के हमर करेजा थर थर भैया। चल जा बहिन के दुआर। ठीक छै, अवश्य हम अपना बहन के दुआर जेबै। जा जा, हमहूँ जाइ छी हम अपना बहिन के दुआर भार लेके। महावीर जी, अपन काम बन गेलै। ज्योति पनिहार के जे छै ने बुद्धि हारि के अब बहिन के दुआर लेके चलियो। ठीके कहलिए। किया कि बहिनो प्रयास लगाए किया। किया ने? बहिनो यहाँ जैते ने नहीं एक लोटा पानी एकरा पियल देबै आ नहीं भोजन देबै। और यार, बैठे ले तऽ ढेर देबै एकरा। साफ ना। भारी भारी कैजन करबै, वहां से भगाई देबै। भागे कोयला। चलियो बहेल के या याद गेले एक। चल कोली, बहन के दुआर चल। चलू। यहाँ से थोड़े दूर बहन के दुआर में चली है। आगे चाल गे चाल गा। गे कोयल आगे झूमा ले गई जाई छा। हो गई थोड़े गई दूरा के बाद चला। हे गे बचल गे बहिन के गे कोली गे हे दुआर, हे दुआर। आओ कोयली, चलैत चलैत बहुत थकित भए गेलो कोयली। बस यहाँ से आधा किलोमीटर से कमे ही बचल या। चल कोयली, कुछ दूर अपना पाँव के बिरमाए ले, तब वही जगह से बहन के द्वार पर जाए। चल कोयली। चलू। चल कोयली, आओ कोयली। हो गई कारा बही गई। सतबरती गे कारा बही गया राम गे। हो गए कोयली गे चिराइया। हे गे करबै गे बतिया में गे कोयली गे।